ई केतका गाँवके खेलके मैदान छलै। एतऽ लोकसब क्रिकेट खेलै छलैए। देखियौ, किछु साल पहिले एतऽ क्रिकेट होइ छलै। अब ई मैदानके की हाल भऽ गेलै देखियौ, चारू तरफ जङ्गल जङ्गल जङ्गल। जब तक क्रिकेट होइ छलै तऽ ई सब एकदम साफ सुथरा रहै छलै, लोकसब क्रिकेट खेलऽ लए आबै छलै। लेकिन एखनके युवा सब जे छै केतका गाँवके या केतका गाँवके अगल बगलके आदमी, ओ सब खेलकूद पर नहि ध्यान दऽ कऽ दोसर दोसर प्रतिक्रिया पर ध्यान दै छै। आओर देखियौ, ओहि वजहसँ देखियौ ई मैदानके की हाल भऽ गेलै। एतऽ अब क्रिकेट हमरा लगैए चालू हेतै कि नहि हेतै, ओ तऽ भविष्यके बात छै। लेकिन जे आदमी सब एहि मैदान पर खेल कऽ आगाँ बढ़ल छै, अपन स्वास्थ्य पर ध्यान देने छै या जीवनमे किछु भी कऽ रहल छै, लेकिन एखन देख लियौ ई मैदानके की हाल भऽ गेल छै। देख लियौ, एतऽ लोक फील्डिंग करै छलै, आब एतऽ देखियौ कते जङ्गल भऽ गेल छै। लोक एतऽ फील्डिंग करै छलै, एतऽ बैटिंग करै छलैए। आओर देख लियौ, अब एतऽ क्रिकेट भेनाइ कते मुश्किल तऽ नहि छै। एकरा साफ सुथरा कऽ कऽ फिर भी क्रिकेट खेलल जा सकै छै। कोनो बड़का जङ्गल नहि भऽ गेलैए। एहिके साफ सुथरा कऽ कऽ अहाँके फेरसँ क्रिकेट चालू भऽ सकै छै। लेकिन गाँवके युवा सब क्रिकेटके प्रति एते या खेलके प्रति एते जादा नहि अथी छै। ओ सब चाहे ऑनलाइन मोबाइलेमे गेम खेलै छै या दोसर दोसर गेम सब खेलै छै। तऽ एहि वजहसँ ई मैदानके ई हाल भऽ गेलै। आओर आइ देखियौ, आइ क्रिकेटके दुनियामे आदमी सब कते नाम कमा रहल छै। अहाँ देख रहल हेबै कि भारतमे I P L भऽ रहल छै। लेकिन आब गाँवके क्रिकेटके देखियौ की हाल छै। ई मैदान देख कऽ अहाँके पते चलि रहल हैत कि गाँवके युवाके भविष्य खेलकूदमे कहाँ जा रहल छै।